हमर बेटा जा रहल या विदेश के गाछी गेल छलू आम तोड़ के आ बेटा के दऽ देबै अपन आ खेतै रस्तो में आ विदेशो में खेतै। आ विदेश में मिलतै कि नहीं मिलतै आ से नहीं के 1.5 लाख रुपया देलहुँ हन से बेटा के विदेश भेजै लए। एहि समय में जे काम तिहार मिलै नहीं छलै, एहि दुआरे हम विदेश भेज रहल छी। हाँ हेलो, कहाँ छियै अपने? हाँ मितिन, अखन हम कोर्ट जा रहल छी। कहलहुँ अहाँके मिता जाइ छथिन विदेश, हुनका से भेंट घाट नहीं करबै? ए मिता विदेश जा रहल छै? कहिया जा रहल छै? आइए जाइ छथिन। अरे अतऽ से पवन एक्सप्रेस पकड़ कऽ बम्बई जेथिन आ मुंबई से हिनकर फ्लाइट छै ना। अच्छा मितिन ठीक छै, तो हम आबि रहल छी। अच्छा ठीक छै, राखू, जल्दी आउ। कहलहुँ की कहलक मिता अबै छै कि नहि? कोर्ट जाइ छलखिन हँ, लेकिन हम कहली अहाँ जा रहल छी विदेश, तऽ कहलखिन कि ठीक छै हम आबै छी मिलै लए। कनिया कनिया उम्हर सुनब। हाँ बाबूजी। मटकुरी में दही पौरने छियै ने? हाँ पौरने छियै। ओ दही दऽ दियौ। हाँ। आ चूड़ा दऽ देबै आ थोड़े आम खेबै। दही चूड़ा आम से किया? विदेश जेतै तुरंते थोड़े खाना बनेतै, रहतै तऽ खेतै अपन। बाबूजी रंग बिरंग के चीज ओतऽ मिलै छै, अपन खेथिन ग, खाली बस आम हम 10 गो धऽ दै छी झोरा में। हाँ राहुल, स्टेशन पहुँच गेलही? अच्छा ठीक है ठीक है, अबै छी अबै छी, फोन राख। हाँ जाइ कहलहुँ छियै। राहुल स्टेशन पहुँच गेलै हन, पवन एक्सप्रेस आबे वाला है, लेट भऽ जेबै तऽ छूट जेतै, जल्दी से हमरा लाओ बैग सब। लेकिन मिता के जब फोन के लिए से उनका से भेंट नहीं करबै? अरे रास्ते में भेंट मुलाकात कऽ लेबै, लाओ जल्दी बैग सब। हाँ लिअ, चलू। बाबू केहन किया रहल छ? अरे खुशी खुशी हमरा विदा कर ना, ताकि हम विदेश जाए आ कमा खटा के वहाँ से अबी। बौआ कोई विदेश औतौ ने तऽ डोरिया पेंट भेज दिया दूगो। अरे बाबू, अरे हम पैसा भेजबै, देखिए हम पैसा भेजेंगे ना तो सिलवा दीजिएगा यहाँ पर। बौआ हल्दी धानी आ मिर्ची 1 किलो लऽ लिअ। इहो तो साफे पगलिए गेल छथिन। अरे वो तो जाइ छथिन धनिया मिर्चा लै लए, कोनो मुक्तापुर मसाला लै जाइ छथिन, विदेश जाइ छथिन, विदेश मलेशिया। हाँ अहाँ इनका बात में रहू, चलू अहाँ चलू। कनिया ओहो जाइ छियै? अरे नहीं बाबूजी, हम गांव के मुंह तक छोड़ने आबै छी 10 कदम हिनका, ठीक छन? ई घरे में रहथिन, घर दुआर देखथिन। ठीक छै। गेदाय गेदाय जल्दी जल्दी काम काज सब कऽ लै छी, कियाकि रौदा कते है, रौदा में लोक चटपटा। अरे भौजी। मनसुखा बौआ। गोर लगै छी। खुश रहू खुश रहू। कहाँ जाइ छी बौआ? कहलहुँ भौजी हम विदेश जा रहल है मलेशिया, हमर कनिया के अहाँ कनी देखभाल करबै। बौआ अहाँ कनको चिंता नहीं करू, अहाँ के कनिया के पूरे ध्यान रखबै। अरे एक जगह रहला से नाही होए, हिनका हम नहीं देखबै, हमरा ई नहीं देखते तऽ केना दिन दुनिया करते। दीदी जा रहल छथिन अपने, की कोना करब? करब? अरे कनिया नहीं काना, नहीं चिंता कर, अरे घर पर रहला से दिन कटते, एते दिन तऽ रहलो घर पर, की कलको? अरे विदेश जाइ छथिन, ओतऽ कमैते खटैते, घर दुआर बढ़िया से बनैतो। चलै छी हम। दीदी अबै छी हिनका गाँव के मुँह तक छोड़ने। अच्छा ठीक छै, जाओ जाओ छोड़ के आओ। ए ओतऽ से मिता, टेम्पू मिल जाए। बुझियौ हम अहाँ के घर पर जा रहल छलहुँ हन, अहाँ इम्हर। बुझियौ हम ए अहाँ जा के- रहल छी एकाएक। बुझक की तऽ करियै? हमरा कहि दैतू ने, हम जैतियै स्टेशन छोड़ै लए। कहलियै मिता जे कखन छै फ्लाइट अहाँके? अरे एतऽ से जेबै मुंबई, आ मुंबई से फ्लाइट छै। ओ मुंबई से फ्लाइट छै हाँ, अहाँके? हाँ, हाँ। अच्छा अच्छा अच्छा। हम घर पे अहाँके इंतजार करै छलहुँ मिता, अहाँ घर पे नहि एलियै तऽ कहलियै चलू अरे की मिता के कह- रास्ते में भेंट मुलाकात भऽ जेतै। की कहै छी मिता, तते क्लाइंट सब छै ने, उएह रास्ता में फोन आबि गेलै, उएह में कनी जे छै से लेट भऽ गेलै अरे अहाँके। हाँ, हाँ, हाँ। चलू बढ़िआँ से कमायब खटायब की, और हमरो सब लए देखबै कोई कोना आब एतऽ नहि रहलै जान यौ, बुझलियै? मिता हम एहि दुआरे अहाँके बजेलहुँ कि अहाँ बचपनके हमर दोस्त छी। अरे एक साथ उठलियै, एक साथ बैठलियै, जतऽ भी जाइ छलियै एक साथ, आइ तक अपना दुनू गोटामे कहियो झगड़ा नहि भेलै, से तऽ अपना- हमेशा हँसिते रहलियै। से तऽ अपन दुनू के दोस्ती के देख कऽ कते के जरन पड़ै छलै। पूरा गाँव में डाह होए लोक सबके कि एकरा मिता सबके- की कहू जे छै से बचपने से हमर दुनू के दोस्ती जे छै से बहुत हम दुनू एक साथे खाइ छलियै, एक साथे रहै छलियै, बहुत एकदम जे छै। अहाँके तऽ विवाह के बाद देखलियै हमरा दुनू के, लेकिन बचपने से की मिता? आइ तऽ हाँ। कोनो दिक्कत भेलै दुनू आदमी कोनो में? दिक्कत नहि। अरे मिता तऽ बाद में, पहिले तऽ भाई भाई छी, जेना बुझाय कि एक एक खून छी हम दुनू चलू गोटा। चलू चलू बढ़िया है, मिता। कोनो- हाँ। देखू हम अहाँके ऊपर घर छोड़ के जा रहली हन, हमर कनिया के देखभाल, हमर बाबू के देखभाल, करे वाला कोई नहीं छै। मिता अहाँ कनी है कहलहुँ अहाँके कहऽ पड़तै, कह कहऽ पड़तै। हे, अपन घर भेलै, अपन अथी भेलै, तऽ कोनो बाते बस नहि। बस बस, इएह उम्मीद, इएह उम्मीद अहाँ से नितिन रहत। के कोनो भी तरह के कखनो दिक्कत हेतै आ फोन करथिन, हम तुरंत 2 मिनट में हाजिर भऽ जेबै। बस मिता। नितिन, अहाँके कनिको नहि घबरायब, कनिको हिचकिचायब नहि। अहाँ ई नहि बुझब जे छै से ई जा रहल यऽ हमर मिता तऽ अहाँके एतऽ के देखनहार यऽ। अरे हम छी ने की। हाँ। अच्छा एक सुनू, देखू, ई हमर मिता नहि, हमर भाय छथि। अहाँके कोनो चीजके जरूरत पड़त, कुछ भी के जरूरत पड़त, अरे अहाँ नहि 12 जाउ। बजे राति में जरूरत पड़तै हम देखू मिता, सही। अहाँ जाउ, अहाँ कमाउ, हंसी खुशी से अहाँ कमाउ आ ओतऽ बढ़िआँ कमा खटा कऽ आनू, घर दुआरि बनू, हमरा खुशी रहत, बुझलियै? नितिन के अहाँ चिंता छोड़ि दियौ, अहाँके बाबूजीके चिंता छोड़ि दियौ। अरे अहाँ जाइ छियै ने, अहाँ जगह पर में हम एतऽ रहबै, बात खतम छै। जे दुनियाके जकरा जरैके हेतै जरऽ दियौ। आ ओनाहितो कम जरलै हन मिता, कम जरलै हन? अपना दुनूके अलग करै लए की नहि केलकै दियाद सब यौ। तैयो ऐं? मिता, आइ तक दियाद अलग भऽ कऽ पेलकै? तैयो मिता, बड़ मिस करब अहाँ सबके एहि मिता, गाँवके। अहाँ सबके प्यार दुलार ओतऽ पर नहि भेटतै परदेशमे। सब किछु हेतै, सब किछु हेतै मिता। जाउ ने, 2 रुपया कमा कऽ आनू ने गाँवमे यौ। गाँवमे तरक्की करबै, देखबै सब किछु बदल। अच्छा चलू, अहाँके हम स्टेशन छोड़ि दै छी। यौ, बड़ा याद हेतै अहाँके, लेकिन मन नहीं करे है कि अहाँके जाय दो, कनिको मन नहीं करे है, लेकिन की करू, दिल पे पत्थर राखऽ पड़तै, राखऽ पड़तै दिल पे पत्थर। नितिन, अहाँ जे कनबै तऽ ई जा पेथिन? एना अहाँ करबै तऽ हेतै? खुशी खुशी हिनका विदा करू ओतऽ। हम कनबै किया? नहीं कनबै, नहीं कनबै। दुर्गा जी के गोर लागू पीछे, दुर्गा। ए मिता, भगवती के गोर लागू, पहिले भगवती के गोर लागू। चलू। चलै छी। चलू चलू, लेट भऽ जायत फेर। कहलहुँ मिता, हँ हँ। हमरा घरमे केकरो पास अकाउंट नहि छै। अहाँके अकाउंट पर हम पैसा कौड़ी भेजब निकालि के, हमरा परिवारके चाहे हमरा बाबूके दऽ देबै। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, हमरे अकाउंट पर भेजब आ हम दऽ देल करबै हुनका सबके। मौगी सब कहैत रहै छै से लक्षत्रपुर वाली अहाँके घर एतऽ कोर्ट में रहैया तऽ मारि रुपैआ कमाइत होइत। हम नहि जानै छियै हमर घर लग कते कमाइ छै, नहि कमाइ छै से। आँय, मौगी सबके कहे से की होतै? आँय, हम एगो बात कहै छियै, हमर घरवाला सच में रुपैआ कमा के की करै छथिन से नहि जान। इतना उतना रुपैआ हमरा दे दै छै आ कहै छै कि आब रुपैआ है नहीं है। आँय, आ ई नहि जे देबन ढेर पैसा देब तऽ घर दुआर बनायब, से नहि। की बात, कोन बात के चलि रहल छै एतऽ चर्चा? कोन बात के चर्चा चलै छै? गाँव घर में जे जा छियै हाँ। तऽ मौगी सब कहैत रहे, आइए लक्षत्रपुर वाली अहाँके घर वाला तऽ कोर्ट में रहैया तऽ मारि रुपैआ कमाइत हँ होइत। हँ, कोर्ट में मारि रुपैआ राखल रहै छै ने, गाछ छै कोर्ट में पैसा के लागल, जाके हिला लै छै। पहिला एक अथी आइयो गाँव घर में बौएबै तऽ गाँव घर के महिला सब की कहत अहाँके? इएह ने कहत। कतऽ छलियै अहाँ? की कहू, अहाँके पता नहि जाय मीता गेलै हन विदेश। मीता विदेश ए गेलखिन? बेचारा हाँ। मलेशिया चलि गेलै। एतऽ तऽ रहलै एते दिन, काम काज लगलै नहि, ओ अपन मलेशिया निकललै। हम कोटे जाइ छलहुँ, एकाएक नितिन के फोन आयल, कहलकै कि जे यौ कनि आइयो जे छै से। आब गेलहुँ, देखलहुँ एकरा मीता के, कहलियै कि एकरा स्टेशन छोड़ि अबै छियै। तऽ कहाँ? गेलियै, ओकरा स्टेशन जे छै से छोड़ि एलियै हन। अलियै पानि। आब एतऽसँ ओ जेतै जे छै बुझियौ। बैसू ने, खरे खरे बतियबै कि बैठबो करबै? आँय? एतऽ से ओ भरि जेतै दिन तऽ अहाँके बम्बई। मने नहि लगैत, हुर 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 कैले रहै छी। बुझलहुँ, एतऽसँ ओ जेतै बम्बई आ बम्बईसँ जे छै से अहाँके ओतऽ फ्लैट ओतऽसँ छै। बम्बई से फ्लाइट पकड़? हँ, आब एतऽसँ मुम्बई जेतै, ओतऽसँ फ्लैट छै। गेदाय गेदाय, देखियौ मीता गेलखिन तऽ हमरा से भेटो घाट नहि केलकै यौ। हम गेलियै, भऽ गेलै ने। ओ भने बुझियौ गेलखिन। फोन के करी, विदेश। फोन के करी, परेशान रहै छी मोबाइलो से। हँ हेलो नितिन। कहलहुँ कहाँ रहि गेलियै अपने? ए हम तऽ घर चलि एलहुँ, हुनका छोड़ि देलियै स्टेशन पर, ट्रेन पर चढ़ा देने छलियै। बुझ, ओतऽ खाना पीना बना के इंतजार करू, तरुआ तर रहल छी कि अयथिन तऽ खाना खेथिन, लेकिन अहाँ घर चलि गेलियै। नहि, एतऽ आउ, खाना पीना खा लेब, अहाँ लए खाना बनौने छियै। आब दोसर दिन हेतै खान पियन, आब तऽ घरे पर चलि एलियै, खाना पीना बनेने छै। आब आब हम यौ जेबै तऽ खाना खा लिअ ने। खाना तऽ कहि रहल छी, एतौ बनले छै, रहऽ दियौ ने मितिन, दोसर दिन हेतै। ना ना ना, एहिमे कोनो बहाना नहि चलते। आइ के आउ, आइ खाना खाय ला अहाँ आ नितिन के कहि दियौ कि हमरा ओतऽ खाना खेबै कहि कऽ, और जल्दी से आउ। अरे हाँ, जल्दी आउ अहाँ। अच्छा, नाराज नहि हो, हम अबै छी। ठीक छै, ठीक छै, अबै छी हम। यै सुनू ने। हाँ, खाना निकालि छै, खा लिअ ने, एतऽ थाकल मारल अहाँ आयल छियै। खाना नहि लगाउ, नितिन खाना बनेने छै, कहलकै कि आउ ने एतै खा लेब, ताहि दुआरे हम अबै छी। आब नहि बुझै छियै, ओकरा नहि खाना खेबै आब ओकरो मन रुष्ट भऽ जेतै ने। तऽ हमर मन रुष्ट रुष्ट हो जेतै अहाँ घरे नहि खेबै खाना तऽ। आइयो कैसन छै? अरे घर पर तऽ सब दिन खेबे करैत रहै छै। आ मितिन के कहनाम छै जे कनि तरुआ तरुआ तोड़ै छै ताहि दुआरे। आ पता यऽ मीता गेलै तऽ की कहलकै? कहलकै कि हम जा रहल छियै कनि मीत जे छै से हमरा घर देखैत हमरा रहबै। कन्या के देख रेख करेला सेह नहि कहलक? अहाँके तऽ पता यऽ कि हमर और मीता के दोस्ती जे छै से बचपन से अखन तक छै। आइ तक जे छै से हमर दुनू के दोस्ती देख कऽ पूरा गाँव वाला सब जड़ैत रहलै हन। कहियो बुझाइ देलकै कि हम दुनू दोस्त छियै? एक भाई जकाँ बुझेले। अरे ओ बात सब तऽ ठीके छै, खाना उना खा लू आ तब जायब। अहाँ हमेशा आबै छी तऽ जाइ छी। अच्छा, जाइ छी। ई खाना हम रातिमे खा लेबै, ठीक छै? हम कनि जा रहल छी। कनिया, खाना दऽ दिअ ने, हमहूँ नीचा ने भऽ जायब। कहलियन हिनकर बेटा के 2 घंटा गेला नहि भेलै हन। आँय, शौक से हम मरै छी और हिनका खाना के पड़ल छन। आँय, तऽ हमरा तकलीफ नहि हैत? आँय, हमर बेटा गेल हन परदेश से, आँय, हमरा केना नहि हैत? हमरा 2 घंटा के बादे दऽ देब खाना। हम जाइ छी कनि बथानी पर। ठीक छै। आवाज दऽ के कनि बजा लेब हमरा कनि। हाँ, बजा लेबन। ठीक छै, हम जाइ छी तऽ। बुढ़वा बुढ़ौरा बैठल रहे दूरी पर, खाली खाय खाय करैत रहे। बुझत हम तऽ खाना पीना बनेलहुँ हन मीता दुआरे कि मीता अयथिन आ खाना पीना खैथिन, आ से सबसे पहिले बुढ़वा के दऽ दियै। मीता खेबे नहि केलकै, एकरामे खिया दियै। पहिले मीता एतै, खाना पीना खैतै और बाद में जे बचतै खोजतै से बुढ़वा के देबै ग। लेकिन जे बात छै, कखनी हम फोन केलियै मीता के आँय कि आउ, अहाँके खाना बनौने छी और इंतजार कर रहल छी, अखन तक नहीं एलखिन, पता नहीं कहाँ रहि गेलखिन। ए मितिन छियै, अहाँ फोन केलियै हम तुरंत जे छै से घर पर से रवाना भऽ गेलियै अहाँके फोन आबिते। तुरंत कहाँ भऽ गेलियै? ए। कखन फोन केलियै अहाँके? आँय, कखन फोन केलियै कि आउ, अहाँ लए खाना पीना बनौने छी, ताहि दुआरे की कि कहै आबि कऽ छी? खा लिअ। मीता के स्टेशन छोड़लियै, स्टेशन छोड़लियै, क्लाइंट के फोन एलै, तुरंत ओ दूगो क्लाइंट से मिललियै, ओहिके बाद चट्टे घर चलि गेलियै। घर पर जो हमर परिवार खाना लगबै छलै हन, अहाँके फोन आबि गेलै। घरके खाना छोड़ि कऽ हम कहलियै कि चलू, मितिन फोन केलखिन हन तऽ हम केना नहि जाउ? अच्छा। हूँ। ओ अरे देखियौ, अहाँ एते करै छियै हमरा आरके खातिर, सुबह से लऽ कऽ देखियौ कते देर भऽ गेलै, अखन तक भूखले प्यासले छी, तऽ अहाँ लए खाना पीना कोना नहि बना के रखियै? ए एहन कोनो बात नहि छै मितिन। बुझियौ मीता हमरा की कहि कऽ गेलखिन जे हमर परिवार के देखैत रहब और अहाँके कोनो तरह के अथी हेतै हम नहि एबै आ हम काज नहि करबै। बुझऽ की कोन बात भेलै? कहलहुँ। कथी कथी बनेलियै हन? दालि भात तरुआ तरकारी। दालि भात तऽ हमरो घर पर बनल छलै हन, लेकिन कहलियै कि खैर आब की हम रात के खाना खाय के मन नहीं करे है तऽ ताहि दुआरे ने घर के खाना छोड़ि कऽ एलहुँ हन अहाँ ओतऽ खाय लए। एते प्रेम से खाना बना के रखली कि एते तऽ खेथिन। हाँ, हुनका स्टेशन छोड़ि देने छलियै, गाड़ी पकड़ा गेल छलै। हाँ, गाड़ी धरा देलहुँ। मीता बड़ कनै छलै, कहलकै यौ हमरा जाइके नहि मोन करे। हम कहलियै यौ मीता अहाँ जाउ ने यौ, हम छी ने। अच्छा चलू, भोजन लगाउ अहाँ। पक्का? पक्का। खेबै ना? खेबै केना नहि? अरे प्रेम से अहाँ खाना बनेबै, हम खेबै नहि? अच्छा ठीक छै, हम खाना लगाबै छी। लगाउ। हमरा भूख बड जोर लागल यऽ। आँय, हमर पुतहु कहलकै हमर घरवला गेल हन विदेश, हमरा बड शोक यऽ। आ शोक तऽ हमरो छै, आ शोक दुआरे हम खाना हम नहि खाउ। हँ की बात हौ कक्का? की भेल रे? कतऽ आम तोड़े ला गेल हल्ला छलै? आम तोड़े ला गेल नहि छलियै, जाहे रहल छियै पुरवैया टोला दिशा। चलवा? नहि नहि नहि, हम की जायब हम। कक्का। हाँ, की बात? एगो बात हम तोरा के कहै ला चाहै छलियै। बाज ने, की बात? कहले ओ मर्दाबा कोरट वाला नहीं है? हाँ। उ तोरा अंगना में ज्यादा आन जान करैत रहे हो। हमरा बेटा के दोस्त छै। ओ काका, तोहर बेटा के दोस्त है? हाँ। तो उ दोस्त तऽ चलि गेलै विदेश। हाँ। तऽ आब कोन दोस्त रहले जे तोरा अंगना में जाय है मिले ले? दिन समय खराब है, मसमतिया दिया एगो पता चला न बात। की बात छै, मरि गेलै हन? ओ कक्का मरले नहि, उ समपापड़ी वाला नहीं आबै छला अपना गाँव में? हाँ। ओकरे साथे भागि गेलै। अरे तुरी के, ओकरे संगे भागि गेलै? हाँ, ई नहि हो काल्हि जाके कि तोरो पुतोहु उ कोट वाला मर्दाबा के साथे भागि जाए। ओ भाई, हमर पुतहु ओहन नहि यारे भाई, की तू बुझि रहल छी रे? चलै अन्ना छी। रहतै तऽ हम जाके देखै छियै की बात छै नहि छै। हमरा कहै के छला तै हम कहि देलियै। हाँ, काल्हि जाके नहि कहिया कि कुछ कहै छल गलत। ए वही छौड़ा वही चके रे, आ सबके सएह तू बुझै छी रे। आ जाइ छै देखै छियै। तीन बाप रे बाप, लेकिन गजब के अहाँ खाना बनबै छियै। दूर जो, गजब के की? अहाँ तऽ तरुआ तऽ लेबे नहि केली हन। ए की कहै छी, हमरा गैस्ट्रिक के बड़ा शिकायत छै। तरुआ हम तऽ अहाँके बात रखै दुआरे खाइ छी। अच्छा। नहि तऽ घर पर का बनल खाना छोड़ि कऽ एलहुँ। केहन लगै छै खाना? हूँ, गजब। नीक छै ने? हूँ, एक नंबर। लेकिन अरे तोरी गे नितिन, एगो बात कहू? की? अहाँ तऽ गजब लगै छी लेकिन सही में। खाना या हम? खाना तऽ छैहे बढ़िया, लेकिन अहाँ तते सुंदर लगै छी कि मोन करैया देखते रहू। सही में। एगो बात कहू अहाँके? की कहू ना? मीता के जे हम कहै छलियै चलू अहीं ओतऽ आइ चाय पीबै, तऽ मेन तऽ अहीं के देखऽ के वजह से हम कहै छलियै ने, कम से कम चाइये के बहाना आधा घंटा बैस कऽ तऽ देखबै। ओ तऽ बात अतऽ रहै छलै और हमरा पते नहि। कसम से कहै छी, हमरा अहाँ देखऽ में बड़ नीक लगै छी। हाँ। सही में सब कोट कोट सब बिसरि गेलै। वकील साहब फोन केलखिन किया नहि अबै छी, हम कहलहुँ दूर छोड़ू ने। तऽ की सरकार सब दिन के खाना अते बना दिए? मन तऽ हमरो करैया कि एतै आबि कऽ खा लेल करब, लेकिन मेन बात छै कि जे फेर कनिया पुछतै तऽ की कहबै? कोई ना कोई बहाना कि उम्हरे बाजारे में खा लेलिए। हे। हाँ। अच्छा देखबै जे जेना हेतै आगा से आगा देखल जेतै। अरे तुरी के हमरा देख के देह जरि गेल हन। हैं उजरा शर्ट वाला के आ प्रेम से खिया रहल छी, कहलकै हम सोग में छी। हैं एकरा खिया रहल छी तऽ कोनो सोग नहि, हमरा बेर में सोग में रहै छै। घरो वाला से बेसी एकरा मानदान करै छै। हैं एकरा पुछबाक चाही हमरा। कनिया कनिया हमर सुनू। हाँ बाबूजी। काका। हाँ हाँ। की हाल? की हाल तऽ बात कयल हुआ हाल रहतै। नरमिया छै काका। हिनका की भेलौ? की भेलै? एकरा खिबै छियै तऽ एकरा बेर में सोग बनलै या ने, हमरा बेर में सोग छलै। हिनका पेट में तऽ ओहिना अगडाही ढुकल रहै छल। आँय जब एलै हन हिनकर बेटा के मिता छै, आँय तऽ हुनका खाना पीना नहि खियबियै, अपना घर लए कते करै छै? आँय हाँ हाँ एकरा खूब खियाओ, हमरा घर वाला के मानदान करै छलियै। कैला एना ढहि जाइ छथिन, कैला ढहि जाइ छथिन, सुनते तऽ की कहथिन? आँय कथी कहतै? भुखर खानदान है, खाइ ला ढहि जाइ छथिन। मितिन आउ ने, अहाँ तऽ रहू ने तब ने खाना घोटेतै। अरे हाँ अहाँ खाना खाउ ने। जाने काका उमर जाने बेटी पुतोह रहै छै बुढ़वा दोलान पर बैसल। केहन प्रेम से खिया रहल छै। ज्ञान नहि छन, ज्ञान नहि छन कि अंगना में जे कोई आयल छै तऽ कनि शांत भऽ कऽ रहू, कनि अगले बगले में रहू, कि बीच में घुसनाइ जरूरी छै? कथी अगल बगल हम रहू, हमरा अहाँ ज्ञान दै छी। अरे जाथु ने बथानी पर खाना खाइत घड़ी हिनका बोला लेबन, जाथु। ओ बजा लेबै? हाँ जाथु। अच्छा ठीक छै ठीक छै, खिया दियौ। मितिन आ कथी दियै? तरुआ दुओ गो लऽ कऽ अबै छी। पसीना पसीना ए तरुआ छोड़ ने, पहिले हवा हूँ। हाँ हवा लिअ ने। हम तऽ कहै छी जब खा लेलियै तऽ आरामो एते 2 घंटा मारि लेतियै। कुछ के कोन बात छै? सही में अपने घर छै, अपने सब कुछ छै। आब तऽ कोर्ट गेना भेलै ने, तो आब आरामो जे छै से एते कऽ लै छै, 2 घंटा लगतै। जरूर। चलू ठीक छै। बापूजी ई सब देखला से मन तऽ होइया हमरा कपार हम फोड़लू। की करू नहि करी, मन है सीधे लके फोड़लू। अरे तोरी के हमर बेटा गेल विदेश, हैं आ तब है के बजा के लौफर के आ सरिया के प्रेम से खिया रहल ये। हैं एकरा कोनो गम नहीं, आ झूठे के कहै छी हम सोग में छियै। हैं इहे दुआरे मन है कपारे हम फोड़। अरे तोरी के कपार फोड़ ले, फेर फिर हमरा दवाई के करे। गेदाय गेदाय कहिया से सोचे छलियै कि पार्लर जाए पार्लर जाए, लेकिन आइ हमरा फुर्सत मिल गेलै, जा रहल छी पार्लर। ये ले छत्तरपुर वाली। की बात है कहाँ दीदी? से आबि रहल छियै ये बहिन? ये बहिन पेठिया गेल छलियै ये साग सब्जी लाबे लागी। ओ अहीं साग सब्जी लाबै छियै, अहीं जोरे चीतै छियै? तऽ की करियै, हमरा के जोर चीते वाला है? हमर घर देखै छियै काम काज करे चलि जाइ छथिन, घरे रहबे नहि करै छै, टाइम मिलतै तब ने आनि देतै कोनो चीज, अपने जाके लिये आबै छी पेठिया से। अहाँ घर दुआर सम्हालू, अहाँके घर वाला तेसरे विभाग सम्हारि रहल है। हमर घर वाला तेसरे विभाग सम्हारि रहल है? अहाँ कहै ला की चाहै छी? अरे हम इएह कहै ला चाहै छी कि अहाँके घर वाला केना अहाँ लग टाइम देत, केना अहाँके घर के सामान सब ला के देत? अहाँके घर वाला के घर में मन लागत तब ने रहत। केहन बात बोले छियै बहिन, कथी कहै ला चाहै छी जे अहाँ कहबै ने खोलि के? अरे हम इएह कहै ला चाहै छी कि अहाँके घर वाला तऽ एनी टाइम रहैया मनसुखा के घर वाली के पास में। केहन देह जरे वाला बात बोले छथिन बहिन, हमर घर ला एहन ओहन नहीं है, के अहाँके कहि देलक? हमरा के कहत, हम कोनो घर अंगना आबे जाय नहीं छियै। आँय ओनाही देखैत रहै छी अहाँके घर वाला के, मनसुखा के बहू के साथे खाना पीना साथे खाइ है, घूमना फिरना सब कुछ अहाँके घर वाला ओकरे कनिया साथे करैया। गेदाय गेदाय तै कहै छी मर्दाबा के जे काम पर रहे तऽ काम पर रहे, छुट्टियो में अगना में ये बहिन कोई मिनट ला नहीं रहे। अरे एतबे नहीं, भरि गांव में इतना ही गुदगुद होइत रहे है कि मनसुखा के बहू फन्ना आदमी के साथे घूमे ला जाए है, चिन्ना मर्दाबा के साथे घूमे ला जाए, खाली अहीं के से के चर्चा होइया पूरा गांव में। ये बहिन कथी कहै छथिन, हमर तऽ जिंदगी बर्बाद कऽ देलकै। कथी इतिन मितिन घितिन बना लेले है, आ भरि भरि दिन ओकरा अगना जाकर रहै छै। हम तऽ मरे नहि छी, हमरा तेरहो दशा होइए, तेरहो दशा होइए। कथी कहै छै, आइयो अबै छै तऽ एहि मर्दाबा से सबटा बात आइ हम पुछबै। हम ई बेचारी भोली भाली है तब ने एकर घर वाला एकरा चरा रहल है। जाइ छी पाला। हाँ हेलो, अरे कहाँ पहुँचलियै यहाँ? अच्छा ठीक छै, ओतऽ रहू, अबै छी। बुझक हमरा कहने छलै जे पुल पुल के पास में ठाढ़ रहै ले, अखन तक नहि एलै हन। ए की हाल? बढ़िया छी ने? हाँ। हमरा तऽ डरो लगैत रहैया अहाँके साथे आब। अरे अहाँके घर पर जाइ छी, एते टोक टोक टाक होइ छै जे अगल बगल के लोक देखलक सब पुछलक आछलक, बड़ा हमरा जे छै से जवाब सोचि समझि कऽ दिअ पड़ैया। अरे अगल बगल के लोग के छोड़ू ना, ओकरा और के अपना घर से ज्यादा दोसर पे ध्यान रहै छै, तऽ ओकरा सबके बात के के चालू करतै? वएह हमरा नहि समझ अबैत रहैया। अपना दुनू आदमी के चर्चा पूरा टोला पर में हुअ लगलै हन। एतऽ तक कि काल्हि पान खाइ लए जाइ छलहुँ तऽ चौको पर वाला किछु किछु बात पूछै छलै, लेकिन हम बात के घुमा फिरा देलहुँ ओकरा। अरे अपन दुनू के नजदीकी एते बढ़ि गेलै जे जे पूरा गाँव वाला के पता लागि गेलै। और ओनाहितो अहाँ हमरा बजबो लगलियै राति दिन मीता के गेला के बाद, और हमहूँ अहाँके करीब खींचल खींचल आबैत गेलहुँ और नजदीकियाँ बढ़ल चलि गेलै। हम एकटा बात खातिर बजलियै हन, बहुत जरूरी बात अहाँ से करे के यऽ। की? देखो अहाँ के दोस्त के गेला तऽ 3 साल भऽ गेलै, और पता यऽ एतऽ से वीजा 5 साल के लऽ के गेल छल ना, कि 5 साल में वापस चलि एबै, लेकिन 10 साल और बढ़वा लेलखिन। ए मीता 10 साल और बढ़ा लेलकै, यानी 5 साल के वीजा लगा के गेल छलै आ 10 साल बढ़ेलकै, यानी 15 साल। हाँ। यानी आप मीता 15 साल पर हेतै, उएह ने? हाँ। 10 साल बढ़ा लेलकै आ 5 साल ई भेलै तऽ 15 साल। 3 साल बीत गेलै हुनकर गेला, लेकिन पता यऽ एगो प्रॉब्लम छै। की प्रॉब्लम ई छै कि हम माँ बने वाली छी। अहाँ माँ बने वाली छी? हाँ। अरे एहिमे तऽ खुशी के बात। कहाँ से खुशी के बात? किया? कहाँ से खुशी के बात? अरे लोग कहते 3 साल लगले घर ला के गेला, तो बच्चा के कहत, हम की कहबै? कह देबै कि अहाँ के है। अरे अहाँ कोनो कुमारि छी जे अहाँ के जे छै से एते डर भरिया? शादीशुदा छी महिला, अगर किछु हेतै तऽ नाम तऽ मीते के लगतै ने। अच्छा। दूर अहाँ झूठे में अहाँ टेंशन ल रहल छी। हे भगवान, बुझो कि टेंशन के थोड़े बात। शादीशुदा छी तऽ एकर मतलब कि बिना घर वाला के बच्चा भऽ जाय है? अरे तऽ घर वाला तऽ अहाँके याहे या ने पहिले सँ, तो बाहर में छै ना, आ विदेश खोटे छै। यानी अहाँ के कहै के मतलब यऽ जे 3 साल हुनका गेला भेलै तऽ लोग कहते जे यानी आब केना धिया पुता बच्चा केकर भेलै? आँय, और अहाँ के पूरा पूरी पता यऽ कि सब अहीं के नाम लगेतै, और ओहिमे लगबै वाला की बात छै, या तऽ अहीं के नाम। हम चाहै छी देखू ज्यादा प्रॉब्लम नहि बढ़ा, हमरा चलू चलू कोनो हॉस्पिटल में आवासन करवा दिअ। पागल छी, एबोशन नहि करबै के छै। अरे हुआ दियौ बच्चा के। अरे बदनामी के घर भऽ जेत। कोनो बदनामी नहि हेतै, जे हेतै समय अयला पर में देख लेल जेतै, और कथी हेतै। हे भगवान, नानी के अहाँके कोनो डर नहि? हमरा कोनो डर नहि, अगर हमर बच्चा छै तऽ रहतौ ओहि घर में, कोनो एहन बात नहि छै। मीता कोनो आन नहि छै, ओ दोस्ते छै। अच्छा। जे जेना हेतै मैनेज भऽ जेतै समय अयला पर। कहितो भी मीता 12 साल के बाद हेतै, आ 12 साल के बाद की हेतै ओहि बात के लऽ कऽ अखने कथी लए टेंशन में छी अहाँ? छोड़ू, जे हेतै देखल जेतै। अरे वो सब तऽ ठीक छै, लेकिन हम तऽ ई सोच के परेशान छी कि जहिया ओ अथिन तहिया तऽ हमर बेटा 12 साल के भऽ गेल रहतै। आँय, ओ कहियो बाप के देखने तो नहीं रहतै। अगर बाप बेटा के आमना सामना जखन होतै तखन के दृश्य केहन रहतै यौ? Hey you, come on yaar. Hello guys, how are you? Wakani Sati the people you. Come on India, how are you? Hello brother, hello, how are you? Wow, okay, okay. This man, hey, beautiful. You are Pakistan, India. Come on everybody, is here. Come on, hey. Hey, hello man, hello, how are you? Hello, hello. Ah, wow, come on, you are beautiful. You are Indian, man. हम जकरा बाप कहै छियै, लोक सब कहै उ तोहर बाप छौ नहि, आ जे हमर बाप छै ओकरा हम देखने नहि छियै। साला तऽ हमरा किछु समझमे नहि आबैया। हो हो ये वन this one साला ई के कलिकबा आबि गेलै हमरा गाँवमे। लेबै लेबै चलबनी। ए तने अले तने के ई के कली के बाइल बा। Hey, look at this me now. Look at this me. Come on, here, everybody. Hello, boy, चल तो can बाजे लो भाई। How come you do that? ए चल के Hey, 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 you back. Hey, hey, excuse me. चल बहिनी ई कुल छिपा Don't धो के how about this here touch me now? Come on, you want look at this me now? Hey, bad boy. Hey, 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 bad boy. What? ले चला कली के बा। Oh my God, you are beta. Touch me now. Come on, you touch me, touch me now. Touch, ready. Oh my God, oh my God. Hey, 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 listen to me now. Hey, come on, hey. Hey, naughty boy, naughty boy. This is your very naughty boy. मालवी छला हम हमला इलाका में आबि के हमले तू मालबे हां। Who are this you now? Hey, हमला come on, इलाका में hey, आबि के hey. हमले तू मालवी हां। I am- हमरा चिन्हे नै छै के छियै? I am from Malaysia, Malaysia, ए भाई Malaysia. छला नै तोर कोई लोग हमला होइ छै कोनो टेंशन नै लय हमला चिन्ह ले हम के छियै हां। हम आली गाली के बेटा नै चलो। Who do you man? हमलो बाप लो है विदेश में हमलो पता है छला Just get lost now. Fuck up, fuck up. Hey, come on, listen to me now. One second, one second, one second, man. One second. Oh. Hey, listen to me now. Disgusting. So, hey, hey, excuse me. हमला मालवी छला हां। Oh my God. छला नै त गलदा छोड़ा देबो गलदा तू हमरा चिन्हले नै अखै हां। Hey, you see the boy. Come on, you're a man, man, slash number 6. This you, I know you're a very honest bad boy. I don't want to be a pocket pocket. छला नै त गाल देबी गाल देबी छला गाल देबी Hey. हां। Get out, you fuck up now. ए भाई Out. एहि इलाका के डॉन छियै डॉन बुझली कि नै? हम जे कहि देबो ने तऽ दोच के चला तब देखै छियै ओतऽ छला हौ सब गेल के चाल मारे लगतौ। I am from साला चुकुल बना के छोड़ दै छियौ। Guess Lord, you come on your bed, bed, pastor, you're not. आले धाला धाला गोली चलतौ चूना पुल के चौक पर आले धाला धाला गोली चलतौ चूना पुल के चौक पर आ नाचे पलतौ बेटा तोला राइफल के नोक पर आ नाचे पलतौ बेटा तोला राइफल के नोक पर। I am Chunalal. You're naughty boy. You bloody rascal. छला। Hey, come on, get lost now. मार देंगे छला। Fuck up. हम तो जा रहे हैं छला। ओछ ए छला सुन ले एक बात 2 मिनट के अंदर में ई गांव खाली कऽ के चल जाइए हमरा नजर नहीं यार हमरा गांव में नहीं तो छला छोड़ मडल कऽ देबो मडल कऽ देबो मडल। झुनालाल काका छा हो ओ झुनालाल काका की भेलो रे की भेलो मंगट भाई? चलुआ तू एता घिउरा तोड़ रहल छा। हाँ। ओता तोहर बेटा आयल हन मनसुखा विदेश से तो हमर बेटा तो विदेश गेल छलै से अलै हन। हाँ हो काका की कहिया तोरा बेटा के मुंह कान त अजीबे लगे है साला बानर के बोंग नाही था एकदम। अरे ई की बाजे छले पाती भाई के की बुझाइ छी तोरा रे? हाँ हो। तू त जाते बुझाइ छी रे। हम जादे कैला बुझे छे बाप रे बाप गांव घर के लोग सब का देख देख के त बड हंसै हो ओकरा हम ही अपना अंगना से तोरा अंगना पहुंचा देलिया लोग पहचानबे नहीं कर छला कि तोहर बेटा हकन। हमर बेटा भाई के एहन केना बन जेते बोंग लाल ओता पूरा कारी रहते रे तू भाई के हमरा बुढ़बा कारी खोटखटे भूत नाही त देखे में लगे है तो साहब भाई के तू अकलेल बकलेल छे रे। ओ नहीं विश्वास हो न त जाके अपने तू देखा कन ओकर मुंह कान केहन नहीं कन 15 साल पर एलै आ तो बना भ जेते रे। चला ना उ त एला जलमायल एगो पोतो तोरा मिल गेला काका चला भागे के ई की बात छे रे? पाती नहीं तो रे सीधा पाती पाती दाग देबो रे सीधा कपार फाड़ देबो। ई बात उचित बात बाजै छै त तोरा देख लगैया हो कथि देख रे? जलमायल के करो बेटा बाप के करो कहते हैं रे भाई ई सब सोच समझ के बात नहीं त फाड़ देबो हम तो। हम कथि सोच समझ के बोलियो जे गांव में देखे ते लियन से ना बोलबा देख रहै छी बाजै जा बाजै जा कन चल त देखै छियै त। हां त चल जाके देखै छी चल बोलै छै त तू विश्वासे नहीं कर छ। चल न त देखबो जब तक तब हमरा विश्वास। कहाँ गेलो ये मितिन दोस्तिनी आओ लियो। अहाँ हमरा कहलहुँ अहाँ राशन पानी खत्म भेल या त हम पूरा राशन पानी आनि देलहुँ। हलिया निकालू खोल के देख लियो सामान सब या कि नहीं पुर्जी सब मिला लियो। ये माय के सब के सामान लगा देलियै। अहाँ हमरा व्हाट्सएप पर में पुर्जी भेजलियै, हम चटे जे छै से दोकान जाकऽ सामान बुझ, हम तऽ कहलियै साँझ में लऽ कऽ एबै, अहाँ कोर्ट से एबै तऽ। ए कोर्ट जे छै से अहाँ हमरा कोर्ट के रहऽ कहाँ देलहुँ? ओ वकील दोसर मुंशी राखि लेलकै जे छै से। अच्छा हे ये इम्हरे अहीं अंगना में रहऽ दियौ मोटरसाइकिल। रह दियौ ना। नहि अरे में पुछबै की यौ, पुछबै नहि, हमर की? हमर कनिया अबै छै ने, ओ देखलक मोटरसाइकिल तऽ शक भेल जे एकरा अंगना में किया लागल छै, लेकिन ओकरो तऽ अच्छा। हम भेज देने छियै नहिरा। कहिया गेल नहिरा यौ? ए नहिरा जे छै से बीच में आयल छलै, फेर ओकरा भेज देलियै। फेर भेज देलियै ना? की कऽ कहाँ दै छियै ओकरा हम? ई मुँह ई भऽ गेल अहाँके जे छै इम्हर चना के दालि भऽ गेल, ई सोयाबीन के पैकेट अहाँ कहने छलियै हन, ई देख लिअ प्याज इम्हर भऽ गेल, जीरा के भऽ गेल, ई भऽ गेल देख लिअ सरफ, बुझलियै, ई नमक के पैकेट भऽ गेल आ ई तेल भऽ गेल सरसों तेल। एहिमे जे छै से अहाँके ई साबुन भऽ गेल और इहो में दालि भऽ गेल अहाँके जे मूंग मसूर के अहाँ कहने छलियै हन। सबटा सामान के जुगता के राखि लेब। कहलियै इहो दालि जे छै से इएह, ई सबटा साबुन सब यऽ राखि लिअ। ठीक छै, एहिमे आलू प्याज यऽ, एकरा उझारि लेब। की इएह ने सामान? सारा सामान चलि एलै। आब हम जाउ? कतऽ जाउ? आँय, लेकिन जे बात है एनाहिते करते करते केना 15 साल गुजरि गेलै पते नहि चले। और 15 साल से 15 साल से तऽ हर चीज अहीं पूर्ति कर देलहुँ हन। आब की करिए, एते बड़का जिम्मेवारी हमर मीता छोड़ कऽ गेलै आ ओ कहलकै हम 5 साल के बाद आबि जायब, लेकिन जाइते मात्र बुझाइया कि जे गाँव गाँव घर घरवाली सबके बिसरि गेलै ओ। अरे काहे के मीता, कौन मीता? आँय? अच्छा एगो बात और कहै छी, कहै नहि छै। ई बौआ लए जे छै से सेहो हम अथी कऽ देलियै हन, केक बुक कऽ देलियै हन, कियाकि ओकर बर्थडे छै ने काल्हि। हमर बेटा याद रहतै और छै? हमरा याद नहि रहतै? दुर्जा बेटा हमर छै तऽ हमर याद नहि रहतै कहिया छै? काल्हि छै ने ओकर बर्थडे, केक बुक कऽ देलियै हन। अच्छा चलू, खूब काल्हि- धूमधाम से मनाबे के छै बौआ के खूब बर्थडे। धूमधाम से मनेबै जे छै से। जेबै तऽ? हँ। ठीक छै, जाउ। Hey, you bloody fool! What? तू मेरे फांसी से खाना पीते है? हैं? ये क्या खाते है? ई के ले ये? छियै। अहाँ इएह गोला परका छियै? What खोला खोला? I am. You are looking to me. Look at me. Talk on this man. के छियौ? Hey, ये आँ? hey. एकर आवाज तऽ जानल पहचानल बुझाइ छै। अच्छा ई कहू कि अहाँके घरवाला के अबो के समय कोन महीना के रहै? अरे से हमरा ओते ध्यान नहीं है। ध्यान नहीं है? फोन फोन करी तब ध्यान रहते ना। कहीं अहीं के घरवाला तऽ घरवाला तऽ नहीं छै अरे ये? एहन कला के लूठा। रुकू पूछ दियौ। Hey, excuse me for यौ भाई साहब, केनका ओतऽ जेबाक अइ? What? This is my house. This is me, your Mansukha. Mansukha. हे भगवान, मनसुखा ई तऽ अहाँके घरवाला छै ये। तोरी मरी, कहाँ से आबि ई तऽ गेलै गला मिले देख लेलकै ये। ई तऽ आबिते आबिते अहाँके कहबाक चाही ने, कहबाक चाही ने हमर घरवाला अबै वाला ये। अरे हमरा पता रहते तब तऽ अहाँके कहब, कहाँ छलै पता हमरा? एकरा विदेश से अबै के छलै सर, बतेबो ने केलकै घर पर में। नहि। बाप के अलुआ। कहाँ फोन फोन कोनो? पलटी मारू, आब उ सब बात बिसरि जाउ जे हमरा अहाँके की रिलेशन छै। ए मीता, यो मीता, हा हा हा, यो मीता, Out! यो Get out! Get out! What मीठा? तुम खदार है। तुम चीटर है। कथी के गद्दार यो? अहाँ छोड़ कऽ चलि गेलियै पर परिवार के, आ 15 साल से अहाँके परिवार के देख रहल छी, हम गद्दार आ चीटर छियै? Oh my God! तुम मेरे मेरे वाइफ के साथ में ऐसे ऐसे करके गाला मिलती है, हम देखा। You are this eyes now. मीता, अहाँ गेल रहियै तऽ की कहने रहियै कि हमरा परिवार के देख रेख करब? ई बेचारी कते कानै खींचै छलै, हरदम कहै छलै हमर घरवाला गेल, आब आयत कि नहि आयत, की भेल नहि भेल। हम एकरा दिलासा दिएलियै कि कनिया कथी लए कानै छी, हमसब समाज के लोक नहि छी, आ समाज के लोक बनि कऽ एकरा जे छै से देख रेख केलियै। तो मीता हमरा गद्दार कहै छी यौ? Yes. You Meeta are so very खदार. हँ यौ, भलाई के You are so तऽ very खदार. भलाई भलाई के जमाने नहि छै, भला कऽ देलहुँ आ भाला घोपि दिअ हमरा अहाँ। लेकिन एगो बात मीता, ई कोयला फैक्ट्री में छलियै, अहाँके मुँह इम्हर अइयौ तऽ यौ रे तोरी में यौ केहन सड़ल मुँह कान भऽ गेल यौ, केहन मुँह कान कारी कुरलुठा या केस पाकि गेलै। हे भगवान, सैलून नहि छलै, एकरा छटा लैतु। Hey bro, hey bro, उधर hot country, hot country. Oh. Yeah, very, yeah, hot गर्मी, गर्मी, गर्मी. ओ ओतऽ गर्मी पड़ै छलै नहि? Yeah. माथा बुझाइया उसना कऽ केस जे छै से उज्जर भऽ गेल आ मुँह कारी भऽ गेल, पे बुझाइया कि जे लोहिया के पेनी छै। उधर ऐसा है कि उधर का जो वाटर है, पानी पानी, हाँ। उधर का पानी ऐसा नहीं है। ओ, दोसर रंग उधर का छै। पानी पीते है तो मेरा रंग देखो, लुक एट मी, कैसा हो गया कालू बाल है। मितिन, मुँह कथी तकै छियै? आब सड़ल रहै पाकल है जे रहै, अहाँके घरवाला या नहि विदेशिया घरवाला छै, धड़क से एकरा आरती उरती उतारियो, चेंज कऽ दियौ, जल्दी एक्टिंग शुरू करू अहाँ। आरती उतारू, आरती आरती। मीता कहलहुँ कि आब फेरो जेबै विदेश। नोट्स नहीं छै कि मैं विदेश। You are so very bad country, very bad country. कहलहुँ कि नो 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 सुनू नो। ने, आब जायब तऽ हमरो लऽ चलब ओतऽ। हे हे ब्रो, तुम कैसा है? तुम इधर रहेगा, मगर तुमने ठीक है किया है। तुम मेरे को बोला मैं अच्छा करेगा देखेगा, मगर तुम इधर ऐसा कर, अच्छा बाद में बतिया, हकिंग करता, हकिंग। बाद में बतिया भौआ। वो आरती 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 लग आरती कऽ लिअ। तुम ही मेरी मंजिल। और तोरी बहिन। आई छाल कालिकबा बनना अहाँ के के काल को तोरा आलती उताबै ला। अरे बाबू। के काल को आलती उतारै ला। अरे बेटा। ई छाल अतऽ तक पहुँच गेलै हमरा घर में। बेटा के पते नहीं छै कि हमर बाप या बाप के पते नहीं छै बेटा छै। बेटा भऽ के बाप के कहै छै बनरा। रे Excuse me, excuse me. रे You are this now. मारेगा, मारेगा तुमको, छोड़ेगा नहीं, तुमको छोड़ेगा नहीं। तुम हमको मारेगा। Very bad, very bad. ई छाला एतऽ केना तक एकरा कहिए कि एकरे बेटा छै। यौ यौ मिता मिता, ई अहाँ ई ई ई के छै पता ये? What is your turn now? Mitin, अहाँ कहि दियौ ने कि एकरा की जे ई के छै, कहि दियौ ने। छाल कथि लए एलौ रे, अंगना में? तोरा पता छौ जे ई के छै? अरे पापा, हमरा कहाँ पता है के अरे पापा, हमरा ने पापा, ई हमरा पापा कहै छै, ओकरा पता ले, कहियो ने अहाँ ई के छै। रे ओ तोहर पप्पा छौ। मिता, ई अहाँ के बेटा ये और अहाँ ओकरा पर हाथ उठा रहल छी। हे ब्रो, ये हरम छाता खोटा खोटा के भाषा, लीजिए शुगर शुगर, ये मेरा सन नहीं हो सकता, मेरा फेटा नहीं हो सकता है। मैं ई हमर बाप ने भऽ सकैया, किया तऽ हमर बाप ई है। अरे तोहर ई बाई पापा ना, ई बड़का पापा, बड़का पापा, बड़का पापा, बड़का पापा। अपन तू पप्पा, ओकर बेटा छी, ओकर बेटा छी, ओकर बेटा। अच्छा अच्छा, तो तू यहाँ ने कहै छली कि ई पापा आओ अकेला का ई पापा। अरे बड़का पापा कहला कहै छलियो, तोहर बाप ऊ हौ। के यालू है, चल ई हमर बाप है। हां चली बनी। तुम्हारा पापा उधर है, जाओ जाओ। हाय, हम कोची भऽ गेलियै? दलमाला गोछाइ छै, ओमल जाइ छी तऽ ओमल से ठेले जा, ओमल जाइ छी तऽ ओमल से ठेले जा। अकेला हमरा बता ना हमर बाप के छै। कहियो ने एकर बाप के छै। अरे अहाँ कहू एकर बाप के छै। तू जाके पूछि ने तोहर बाप के छौ। हमर बाप के छै? What is me not so much, but you but you hey come on you मारी जी सब छोड़ो, अच्छा बच्चों का अरे खाली जो बच्ची जो हे ई चाल काली के बाद हमरा मार के भगा देलकै। कहलियो सोन भादो होइ छै ने, तऽ सोन भादो के बरसात के महीना जब अबै छै तऽ बहुते बेंग सब ऊपरो से गिरे छै। तैते बेटा तू ऊपर से गिरली, बाप बाप के कोन मतलब छौ, बाप बाप होता है। ते दुआरे जो पढ़ ले। बाप के यालुआ तू नहीं छा कमल बाप। अरे जा जा। हम तोर बाप केना भेलियो, हम तोर बाप केना भेलियो रे? केना ने भेला के तू हमर बाप? केना? तू ने हमरा मैं नंग लऽ चलक 24 घंटा हाला में चल लऽ चलक तू हमरा मैं नंग। कथी बात जे हो कसर बाकी तू पूरा कह दे, पूरा क्लियर। बेटा तू गलही विदेश मार, ई छोरा सब दिने रहै छलो आ सही में चुना लाल कहै छौ। बुझक बुझक, आधा कसर तो अहाँ के बेटा खोल देलक, अब बुढ़वा एले सब बात कहि देतै। करते कहीं मुंह छुपाओ, कहीं मुंह मुंह छुपाओ, मुंह कथी छुपेतै? मुंह छुपाओ। तू तो चुप रह, तू तो चुप रह, तू तो बजबे नहीं निकाल कर, ले। तू तो बजबे नहीं कर। अनजनवा के चलो मन का दौरा दूध थोपी दू हम दूध। हमला कटले मालबी, हमला बतिया भी न क्लियर क के के हमर बाप है। अरे ई कहानी को हम क्लियर करेंगे ओ मनसुखा भैया। ओ my God, मंगरुआ ठुम। हाँ हम आइयो कते बढ़िया तोरा 5 साल के वीजा लगल छला आ से में तू 10 साल आर बढ़ा लेला आय, आ दोसरा के ओता तू छोड़ देला कनिया के देखभाल करेला, ई निक भेला हो? हैं मंगरुआ, मेरे साथ मेरा जो ये ब्रो है ना, वो विश्वासघात किया है। हम विश्वास को छोड़ा कि तुम मेरा फादर को देखेगा, मेरी वाइफ को देखेगा, और मेरा पीठ के पीछे ये विश्वासघात किया है। अहाँ की कर हमरा में की कर आइली हमरा? अरे हम हकीकत कहै ला एलियै कोन हन। हकीकत कहै ला एलियै? किया ने हकीकत कहबै? अहाँ अपने घरे हाँ, जाउ। ई जे चक्कर जे चलबाबै छलियै अहाँ ओकरा साथे, सारा बात हम एकरा कहबै ना। अरे चुप रहो, कथी कहबै अहाँ? कथी ले कहबै? आँय? भरि भरि दिन पूरे दिन राति भरि ओकरा सुतेन रहै छलियै। जहिया से मनसुखा भैया छोड़ के अहाँके गेल, आँय, ओकर धिया पुता भऽ गेलै। आँय, गाँव घर के लोक नहि बुझे ये, आँय, जे अहाँ छुपा के रखने छियै, के नहि बुझे कि केकर जन्मल है केकर नहीं है। सब बुझे है, लेकिन कोई हमरा अंगना में आइलै। अहाँ के ज्यादा हमरा घर से लाग भेल। हां अरे भाई दौड़ दिया छियै तऽ किया नहि कथी कहबै? दौड़ तूहे कह मनसुखा भैया, तू जे विदेश गेला तऽ 3 साल के बाद तोरा कनिया के पेट में धिया पुता छला, आ तू एला 15 साल के बाद, आँय, आ 12 साल के बेटा है। अब तू ही बतावा ई तोहर बेटा हो सके है हो? ओ my God, दिमाग लगावा। You are right, हम उसको छोड़ेगा नहीं। You are cheater fraud. किधर गया किधर गया दोगला कुत्ता कमीना भागो लड़ाई लगबै हमरा। भगेबा छी जे हकीकत है हकीकत कहबै ना। हकीकत है। हैं? जाओ। हकीकत नहीं जाओ है हैं? जाइ छी। यो चीटा फड़ा तुम मेरे घर में घुस गया डर के मारे छोड़ेगा नहीं। कथी के चीटर रे, कथी के फरॉड, कथी के चीटर हैं? सर कहि के हमरा चीटर कहै छी, तू ने चीटर छी रे। की कहली जे 5 साल के वीजा लागल या 5 साल के बाद आबि जाब, मीता हमरा देखैत रहो परिवार के। आ ओहिके बाद की कहली जे 10 साल के लेल और बढ़वा लेलू हन, कंपनी खूब पाई दऽ रहल यऽ, बढ़िया कंपनी पकड़ा गेल, 15 साल पर घर एली हन। कनी दिमाग लगा, 6 महीना साल भरि अगर कोनो बंजर जमीन के छोड़ि दही तऽ ओहो पर में यही घास यही मोथा जनमि जाइ छै। आ जे सुंदर नारी के तू 15-15 साल छोड़ि देबही, तू नारी नारी जे छै से नारा के खोजतै कि नहि खोजतै? आ हम तऽ हम हमरा की छलै हन, हम तऽ देखऽ सुनऽ लए अबै छलियै हन कि मितिन कोनो चीज के कमी यऽ, कोनो की यऽ। अरे और डराइ किया छी? नहि डराइ नहि छै। अहाँ डराइ किया छी? हम कहबै। अहाँ हमरा हिम्मत देने चलू, हिम्मत दै चलू, हिम्मत दै चलू। अहाँ अरे डराइ माल जाल के पास जब इंसान रहै छै तऽ ओकरो से प्यार भऽ जाइ छै, तऽ जब एकरा साथ हम 15 साल रहबै तऽ एकरा से प्रेम केना नहि भऽ सकै छै? अहाँ हिम्मत दियौ ने, साथ में छी ने। अहाँ बोलू, अहाँ बेझिझक बोलू। और वएह 15 साल के प्यार में ई 15 साल के प्यार में ई दरार पैदा लऽ लेलकै, जे आइ तक अपन बाप खोजि रहलै हन, एकर बाप नहि भेट रहलै हन। हैया छै ने बाप। चुप रह, तू अपन बाप के नाम दऽ कऽ एकरा अपना लिही। मीता देख, अपना दुनू बचपन के नंगोटिया यार छी, देख जन्मायल धिया पुता बान्हल घर केकरो केकरो मिलै छै। देख तू चलि गेलही, तू तोरा कोनो मेहनत कर। वाह वाह, बड़ा नीक, बहुते नीक करै छी। दोसरा के बारे में सोचै छी कि ओकर घरवाली केना रहतै 15 साल, अहाँ केना छोड़ के चलि अहाँके तऽ गेलियै। नैहर मगर हमरा बारे में अहाँ नहीं सोचलियै ना, नैहर हम किया रहबै? अहाँ हमरा से शादी बियाह करियै तऽ अपना सासुर रहबै कि नैहर रहबै? अहाँके नैहर में छोड़ि देल। के चक्कर में अहाँ एते पागल हो गेली, एते पागल हो गेली कि अहाँ हमरा जाकर नैहरा धोएली। एक बेर ना फोन कली ना एक बार बोलावे ला गेली। आई मौगी के आगे पीछे आगे पीछे कहाँ कतौ से यन जन्म बच्चा के अहाँ जन्म दे दिलियै, जे बहू तकरा बच्चा ने, जे बहू ने तकरा बच्चा। कैसन हो गेली अहाँ ये? खैर कोई बात नहीं छै, हमरा गाँव में पंचायती बैठल छै, अहाँ के बोले लखन चलू, ओहिमे अहाँ के जे करे ख्याल से करू। हमरा पर में पंचायती बैसेलियै हम। अहाँ पर में हम पंचायती बैठेलियै, केना हम छोड़ दू? लाज शरम कर, अपना स्या पर में पंचायती बैसेलियै, ओ पंचायती में भरल पंच में हमरा कते कते बदनामी सह पड़तै, कते लोग हमरा बेइज्जत करतै। कथी के स्या, कथी के स्या, स्या कथी के स्या रहै छै से अपना बहू के रखै छै घर में, ई नहि जे बहू के नहिरा भेज दै छै अपना गुड़छल्ला उड़बै छौरी मौगी के जरे, दोसर मौगी के साथ दोसर मौगी के घर में तरुआ खेतै, बघरवा खेतै, मांस खेतै, मछली खेतै, रहतै, आ अपना बहू के बिसरि जेतै। ए लिसिल छुमी फाफी जी, लिसिल छुमी फ्रदर, देख हम तुमको फ्रेंड नहीं ब्रो नहीं मानता था, तुमको फ्रदर मानता था। हम तुमको 20 बार किया कि तुम मेरे घर पे बढ़िया तरह देखेगा, पर तुम मेरे घर का ही चावल का बोरी को खोल दिया। देखो जे भेले से बहुत भेले, अब सब चीज के खत्म करू, वो सब बात बिसरि जाओ। अहाँ के कन्या आयल यऽ, अहाँ अपन कन्या साथे जाओ। हमरो दुल्हा एलखिन विदेशसँ, आब हमहूँ हिनका देखबै ना, आय ताहि दुआरे अहाँ अपन कन्या के साथ जाओ और हम अपन दुल्हा के साथ रहब। हाँ गे हाँ, जखने विदेशिया भतार के देखले डॉलरवा के तखने यरवा के बिसरि गेलै। आ तोरा कारण जे छै से हम घर दुआर घरवाली सबके छोड़ि देलहुँ, उम्हर पंचायती बैसल यऽ, इम्हर बात करै छै। डॉलरवा के हाँ पापा हमहूँ जेबै तोले चाचे। कते बेर समझियो कि बाप तोहर हम में, बाप तोहर उम्हर छौ, उ तोहर बाप छौ। नहीं कली के बाप के नहीं कहबै पापा, हम तोले कहबै पापा। अरे जो ना उन्नी कारण जनुआ बच्चा नहीं तर हमरा घर ला के काला कहै छै। माई सब पूछ ना बाप तोहर के छौ। देखली चलू ना, देखली पुरना चार कहियो पंथ पड़ै छै, मगर अहाँ के समझ में त अबै या नहीं? चलू पापा। अरे जाओ ने मैं पास जाओ ना। चलबै तोहर पापा है ई, तोहर पापा छौ ई। तुल तोली के बाप का यलुआ नहीं त हमरा त अपने किछ समझ में नहीं आबैया, कखनो कहै छी उ बाप हो, कखनो कहै छी ई बाप हो। हां हमरा त अपने कुछ समझ में आबैया। अब त हमरा बुझाया दू दू के बाप भ गेलै, नाम नाम अब दू दू के बाप भ गेलै हमरा। ओए ओए दू दू के बाप भ गेलै, नाम नाम।